लड़ लड़ बोल नहि करैया। बाप रे, सुखा के सोंठे भए गेल बाप। आना औना नहि होइ छै लड़ल। साफे नहि लड़ल होइ छै, बुझियौ तऽ मरलो पर ओकरा बुझियौ नहि जियत। कुछ दिन के मालिक छै। कुछ दिन के मालिक मात्र या उ न तऽ साफ है सूडा हाफिस। जाइ छियै छोड़ा के कहबै रमखेलना के जे केना छौ बौरे की छौ, हमरा तऽ ठकैये के मन ये आ उ जेना करे। बाप रे बाप, छन रे रमखेलना, अरे छन रे घर में चिन रे रमखेलना छे रे। के छिया हो काम करे छियै, के छिया? हे रे बौ, एम्हर सुन एम्हर सुन, एकटा गप ये करे ला। मोर बाबा गो। हाँ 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 हाँ। प्रणाम प्रणाम प्रणाम। खुश रह खुश रह खुश रह। बाप रे बाप बाबा। हाँ अच्छा राख कुर्सी ओना हेरो बौ, पहिने गप कए ले तऽ बैठे के उठे के तऽ छेबे करे बौरे। नहीं तऽ 2 साल जब भए गेलो बाबा गो। हाँ। बुढ़वा जब मरले या समपिंडन दिना या पूजा पाठ के लिए। हाँ हाँ। तै दिन से तोरा यह भेलो फुर्सत हमरा द्वार पाबै। बाप रे, कोनो चीज के कमी देना रहियो। नहीं नहीं बाप रे, तू तऽ तते दान दक्षिणा देले ना, हमरा तऽ परिपूर्ण भऽ गेल। मन अघा गेलो तब तो पूरे छोड़ देली ना। लेकिन बौरे एकेटा गप रहि गेल छौ। की रहि गेलो? तोरा बाबू के मरला 2 साल भेलो। भेले ना? भेलो भेले भेल। तऽ या सेलियो आइ तक द्वार पर तोरा एबे ने केलह तब से रहता हम कहि। हम ई गप कहै छियौ तोरा, रे तोहर भैंस बियाल छौ। छौ ने बियाल? हाँ, बियाल छै। गुजरतिया। हाँ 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 हाँ। तऽ बौरे सुन, सबसँ मूल पॉइंट ई छै जे तोहर बाबू हमरा या 8-9 रोज से आबि रहल छौ। उ कथी लाबै छ? बाप रे बाप, दान दहेज में तऽ तू कमी नहीं केलही। तोरा तऽ बुझले छै ई बात। हरिओम नमः शिवाय, हरिओम नमः शिवाय। हाँ हाँ हाँ। हमर कनिया कतबो कहलकै एते नहि दियौ बाबाजी का, मानल यऽ? नहीं नहीं, तू तऽ पूरा देलह, 2 कट्ठा खेतो देलह आ सब कुछ देलह। लेकिन एकटा बात कहै छियौ, तोहर बाबूजी 5-7 रोज से आबि रहल छौ, लेकिन हमरा एकेटा बात छै जे कहै छै जे हो जा तू हमर बेटा के या हमरे किनला भैंस। बाबा हाँ। बुढ़वा हमर निके छौ ने। बाप रे बाप, निके नहीं कहब बाप। एते एते मोट करे तबे। लेकिन सुखा के सोंठी भए गेल छौ। हैया मरू केना भए गेलै? हम कहै छियै ने, 5-7 रोज से वएह कहै लए आबै छै जे सुखा के सोंठी एहि दुआरे भए गेल छै। हाँ। जे बेचारा के दूध दही ओहिठिना नहि भेटै छै। साफे ना? साफे नहि। ताहि दुआरे से बहे कहलकै जो अपन बाबा से ओकरा कहबै जे भैंस हमर बेटा के दए देतै, अहाँके दए दे तऽ अहाँ जे दूध खेबै हमरा स्वर्ग में प्राप्ति हैत, से कहलकै। लड़ लड़ बोल नहि करैया। बाप रे, सुखा के सोंठे भए गेल बाप। आना औना नहि होइ छै लड़ल। साफे नहि लड़ल होइ छै, बुझियौ तऽ मरलो पर ओकरा बुझियौ नहि जियत। कुछ दिन के मालिक छै। कुछ दिन के मालिक मात्र या उ न तऽ साफ है सूडा हाफिस। बाप रे, तब तऽ यौ एहन वाला बात छै ते धन दै के हम की करबै? हाँ। ए कोनो चीज के बुढ़वा के मकान गाछ बांस फुलबाड़ कनिया के 2 दांत के हमरा सूत तोड़ी के तेल क्या देना या ना? तब फिर कोनो चीज के गुजरातिया भैंस दरवाजा पर ठीके छै तऽ छै ने। आ जब बुढ़वा एखनी मरलो पर नहि जिए वाला छै, की करऽ पड़तै से कहू? उ भैंस हमरा दान दए दिअ, उ भैंस के दूध हम खेबै, स्वर्ग में प्राप्ति ओकरा हेतै। हेतै? हेतै। एके गो ने भैंस कहलक? हाँ, एके गो भैंस। हे तेरी बात, तखनी डायरेक्टे कहि दै छियै तऽ हम डायरेक्ट अहाँके दए देतू यौ। तऽ चलू, कोनो चीज के कमी हमरा दऽ दिअ आ उ हम अहाँके छै से यौ चोटे हम दए दै छियै बुढ़वा के, लेकिन हे भैंस तऽ देबे करबै। हाँ हाँ, दिअ पड़तौ ने तोरा बढ़िया जोगा दे। लेकिन हे एकटा बात बुझि ले, की बुढ़वा के कोनो प्रकार के दिक्कत भए गेलो है हम छियै ना, डायरेक्ट नहीं हम ओहि जगह पर जाके तोरा हम कहलियो तब तू कहना रही है। तू हमरा भैंस दऽ दिअ अपने आ हम जे बुढ़वा के दूध खिएबै ना तऽ बुढ़वा तऽ कहै छै कि जे कोन न कोन स्टाइल में लड़तै। हाँ लए लिअ, दऽ दिअ एकेटा भैंस यौ बुढ़वा खातिर तऽ 5टा भैंस, हम 5 बीघा जमीन, जी जी, 10 गो गाछ के तऽ ताकबे ने के, उ तऽ एकेटा के लग ले जाओ। लगैया की दूध? हाँ। बाप रे, ई बाते नहीं पूछू। बाल्टीन का बाल्टीन, 4-5 बाल्टीन में तो कोना नहीं है। चल बाबू चल, जा चल जो। ए बुढ़वा के तो दूध बढ़िया से लगिया, चल बुढ़वा दुबराल छै, लापट लगै छै। हां हां हां। है पर हमर भैंस आई भुखले हते आगो भगो भैंस कहाँ छै दुआर पर खोल के न दे ले चरे ल हम कहलिए जाइ छी भूसी आने ल भैंस के खोल के दे ले से चरे ल यौ कोना छै यौ सुने नै छै चलि एलियै चलि एलियै भैंस की भेलै भैंस चरल दे ले कतौ कनी रसे सब बजनु चढ़ले रहै छियै ओते किए गिरल भैंस सब से हमर प्यारा भैंस छै से बुझै छै भैंस के दुहै छै दूध खाइ छै गारै छै हमे आँय घास छिलल जाइ छै हमे भूसी आन छै कुट्टी काटै छै हमे आँय तऽ भैंस अहाँ कतऽ देलियै खोल कऽ हमरो बजत देबै भैंस तऽ यहाँ राखने छियै यहाँ खिबै पिबै छी तऽ हमर भैंस के लिए की से भेलै की से बुझलियै कथी भेलै कहबै तब ने बुझबै खाली कहै छै बुझलियै बुझलियै बुढ़वा केहन मटकर टटकर रे बुढ़वा सुख के आइ काल्हि एना छै लक लक करै छै लड़ै छै तऽ लापट लगे कोन बुढ़वा दे बात करै छै और बुढ़वा नहि हमर बाप है यहाँ के ससुर एको बाप हमर अहाँ के बाप हमर ससुर ओकरा तऽ 2 साल मरला भए गेलै मरियो के बुझियो 3-4 दिन के मालिक छै उ मात्रे उ नहि जियत या मरियो एहन बुद्धि देलकौ तोरा की केले हमर भैंस ते भैंस जल्दी देखा भैंस देखा बाबाजी नहि आयल रहे कोन बाबाजी आयल रहे जे श्राद्ध करबै ले आयल रहे पंडित जी हां बाबा बाबा भगवान पूजा बाबा ओकरा चारिटा लटकल रहे से डाबा कहल के रे बौआ की कहल के से डायरेक्ट तोहर बाप एलो हमरा लग आइ 8 दिन से कल नहीं हुआ दै छौ सपना में आयल रहे डायरेक्ट आयल रहे तऽ हमरा बजे ने दै छियै डायरेक्ट कहू तऽ कहल के डायरेक्ट एलो हमरा कहल को तोहर बाप आइ 8 दिन से सुतऽ बैठऽ नहि दै छौ कतौ नहि जा दै छौ से बाप तोहर कहल को अहिना छौ बस सुख के के बुढ़वा तऽ केहन मरल हमर बुढ़वा के तऽ 2 साल मरला भए गेलै अहिना छै सुख के छै कुछ ओकरा से कोन मतलब छै कहल के दुआर पर उ गुजरतिया भैंस बियाल छै हां उ भैंस ले लागे तू हमरा बेटा से धन संपत्ति कमी नहीं छै हमर बेटा के उ दूध ये तो यहाँ खेबही बाबा बाबा कहल के बुढ़वा कहल के बाबा के हां बुझ गेलियै अपने बाबा महाराज जे ई भैंस के दूध खेबै तऽ डायरेक्ट एतऽ हम मोटेबै एहन वाला बात रहे कहू तऽ कोन चीज बुढ़वा कमी रखने ये एकटा भैंसे दए देलियै तऽ कमी नहि रखने छै मगर अहाँके दिमाग मे अथी नहि छै से बुझलियै से उ बाबाजी आयल रहै ठकै लए अहाँके बाभन लोभी बाभन छै उ थाइए से घरो संपत्ति अहाँके ठकि कऽ लए कऽ चलि जायत अहाँ दानेपुर मे दए देबै ओतबो दिमाग नहि रखलियै अहाँ भैंस के ठकि के उ लए गेलै से देखलियै से उ केना के ठकलक उ दूध खेतै तऽ हमर ससुर होतै मोटेतै ओतऽ मोटेतै के कहलक अहाँके मोटेतै बाबाजीए कहलक बाबा बाबाजीए कहलक करै छै कोनो हे आब कोनो रास्ता लगा दिए रास्ता लगाबी एकदम पढ़ै बखत में तऽ अहाँके गज्जल घुच्चा घुच्चा खेलै लए रास्ता लगा दिए जते कए के जीत के लाबै छली चलू हम जाइ छी चलू की कहबै से हमरा की कहबै सुनू की कहै छी अहाँके बाबाजी जेबै ने पूरी जा पड़त तऽ सुनू की कहै छी अहाँके की कहबै बुढ़वा के से हमरा कहबै बाबाजी के बाबाजी कहब से हमर बुढ़वा एते दूध खेलकै ने मोटा के गोय भए गेल छै चलऽ नहि सकै छै पेट में कीड़ा भए गेल छै हां बुझलियै हमर बुढ़वा कहलकै हमरा 7 दिन से सपना में आबै छै एलै डायरेक्टे कहबै सपना के नाम कहबै तऽ फेर उ बड़ी तेज हां तऽ कहब अहाँ हमरा लग डायरेक्टे हमर बाबूजी एलै हां हमरा कहलकै पेट में हमरा कीड़ा भए गेल छै उ दवाई कहै छै ने बेटा मेटासिल मेटासिल हां उ एके मोना कहलकै जे पिया देबै ने बाबाजी बाबाजी के तब उ हमर पेट में का कीड़ा सब मर जेतै बुझलियै तब सही भए जेतै भैंस दए दे भैंसे दए देतै देखू ने चलू ने देखै छी सब भैंस दए देतै भैंसे दए देतै चल हमरो जा पड़तै अहाँके संग नहि हम असगर नहि जाब बाबाजी कम तेज नहि छै जिला जवा जोति के खाइ छै उ हमरा गोदाम तऽ यहाँ रहबै तऽ कम आशा रहतै भी छै चलू आइए तो बिसरिए के न जते लोक के ठकै के लेल उन सागर जय कपीश तीनों सागर जय श्री राम जय श्री राम राम जय श्री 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 राम बाबा गो जय श्री राम जय श्री राम जय श्री बाबा जय श्री राम जय श्री राम जय श्री राम जय श्री राम बाबा गो हाँ गोर लगै छियौ आ निकेरा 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 रम खेलना 10-12 दिन पर एलियै से नहि बुझली नहि नहि चिन्ह गेलियो मतलब की कहै छै जे दल देलियै ला दल नहि देबो तऽ एहिमे बड़का बात छै की छै बुढ़वा हमरा देखी डायरेक्ट आयल रहे तोरा हमरा जहिया से तू ओहिठिना से भैंस लावली ना हां डायरेक्ट के बुढ़वा आयल रहे। बाप रे बाप बुढ़वा तोरा आयल रह बुझा पड़े से भेद लग गेलै एमे कोनो न की कहली बाबा गो? नहीं नहीं अपने कोनो सोचे छे बुढ़वा आयल रहो कनियो आयल छै हमर। कनिया छ? हां आई आई। अरे बाप रे बाप रे ओकरा कथि ले लावली बहुरे अरे ओकरा कथि ले लावली रे उ तो महा अपने ज्ञानी लोग कनिया बाप रे बाप। बाबा तू कोनो कम जानै छी? नहीं हम पूरा जानै छी। बेसी जानै छी त बेसी जाने वाली के लाबऽ पड़तै न हम तो नहीं बुझै छियो। बुझ गेलिए तू जे बजै छी न आब हम बुझ गेलिए कोनो न कोनो भेद ले गोर लागै छौ। आ सदा सुहागन रह सदा सुहागन। बुढ़वा डायरेक्ट एलो तोरा आइ 4 दिन से हमरा कहै छै रे बुआ। हां लेकिन पंडित जी एकटा बात छै की प्रगति बड केलकै बुढ़वा। केलकै ना पूरा दूध दही खा के मोटा न गेल मोटा गेल अहाँ के ससुर कनिया एते मोटा गेल चलो न सकै छै चलो न सकै छै छोड़ दियो बाबा त हमरा कहू। हां एते एते मोट कहिया बुढ़वा जांग में काछ लगै छै लड़ै छै बुढ़वा के। आइ 3 दिन से एकटा बात भए गेल। की भेल? घैला के घैला घैला के घैला निकलै घैला के घैला निकलै छै उ तो बुढ़वा हमरा न कहना चाहिए हमरा ले एलै डायरेक्ट हे बउआ। दूध पंडित कते खेलको गदरा दूध कीड़ा पेट में फैर गेलो खद खद करे छै। हां कहलके बउआ रे ना एक मोना मेटासिड आए मेटासिड हां जजमान जजमान अरे सुनू न कहै छी अरे सुनू बाबा आइ पता चल अरे सुनू कहै छी हम अहाँ के कहै छी नहीं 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 भैंस अहाँ ल जाओ अपने कनिया भैंस ल जाओ अपने बात छै बुझलियै नहीं छोड़ो नहीं छोड़ो भैंस अहाँ ल जाओ अहाँ भैंस ल जाओ अपने भैंस ल जाओ नहीं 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 अपने भैंस ल जाओ अपने भैंस ल जाओ कनिया अपने हमरा दूध दही नहीं चाहिए अपने के बुढ़वा नहीं मोटात अपने जे मेटा सेठ नहीं पियाबियो पंडित गेले पंडित गेले। हां भैंस भैंस ल जाओ हमरा नहीं गुदाइन राम खेलन बाबू अपने भैंस ल जाओ कनिया अपने भैंस ल जाओ चलो भैंस देखाउ पहिले भैंस चलो हमरा दे दे। जी जी भैंस अहाँ के चरे ले गेल छै अपने एक बात ई कह दै छी जी आइ दिन से जी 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 ककरो हाजिर हाजिर गांव समाज में नहीं ठकबे नहीं ठके वाला काम नहीं के लिए नहीं ठकबे दिन के डकैती क्या लगे हमने ओते 100 5 बुझै छी हमर ससुर मोटे भाई त कनिया हमर बीत गेल रहे जे हमरा ई बात कहल नहीं बुझै वाला के ठक लेलिए। ओहो हमर जनवो छटे के लिए अपने सब चलो पहिने भैंस अरे बाप रे भैंस से चलू ले जेबै छोड़ू एकरा चलो जाओ लोभी के लिए लेकिन सफर लेने बेचारा अकर कनिए बहुत बुझे वाला लेकिन ब्राह्मण के एना नहीं केना चाही तैयो से भए गेलै। खैर कोनो बात न ओ अपन सामान ल जाओ हम एहि दिन से नमस्कार हम एहि दिन से ई काम नहीं करब।